हेलो सलाम नमस्ते संपूर्ण दर्शक महानुभाव समय अपने सबके कार्यक्रम रोचक एंड घोचक कार्यक्रम में स्वागत है। दर्शक बिन ओ my God, अपने सब देख रहल छियै। एकटा बात अपने सबके होइत हैत कि जिंदगीमे सब दिन अपने सबके टेंशन, टेंशन वर्ड जे सुनैत हेबै, नहि आइ करी ई काज भऽ जायत तऽ हमरा टेंशन नहि रहत, ई काम कऽ लेबै तऽ टेंशन नहि रहत, ई काम कऽ लेबै तऽ टेंशन रहत। जाहि दिन अहाँके टेंशन होइत हैत ओहि दिन कनि सोचियौ, ओहि दिन बुझाइत रहै छै कि अगाड़ी हमरा जिनगी है कि नहि है। हमसब ओहिया रुकऽके कोशिश करै छी। अपने सबके टेंशन बारेमे कहै छी, टेंशन केना कऽ मुक्त होइ ओहि सम्बन्धी अपने सबके जानकारी करबै छी। एकटा बात की हैत, मानू अहाँके टेंशन भऽ गेल तऽ चाहैत रही जे काम ई काम सटतै तऽ हम पूरे फ्री भऽ जायब, मगर फ्री नहि हेबै, दोसर काम फेरो चलि अबै। मानू विवाह करियौ, विवाह नहि भेल तऽ विवाहके टेंशन, विवाह भऽ गेल तब कनि दिनमे धियापुता होइतै ताहिके टेंशन, नीक जकाँ धियापुता भऽ जेतै तऽ हमर टेंशन मुक्त भऽ जेतै। जब धियापुता भऽ जायत तऽ फेरो पढ़बैके टेंशन, जो नीक इसकुलमे पढ़ि लेतै, नीक जकाँ पढ़ि लेतै ताहिके अहाँके टेंशन। देखियौ टेंशन कहियो कम नहि हैत। तब अहाँके धियापुता पढ़ि लेलक तब अहाँके टेंशन जागीर भऽ जेतै तब हमरा टेंशन नहि रहत। जागीर भऽ गेलै तऽ बियाह कऽ दैतियै तब हमरा टेंशन नहि रहै। देखियौ विचार करियौ, अहाँके टेंशन कहियो दूर नहि हैत, सब दिन टेंशन बढ़तै। विवाह कऽ देबै तब विवाह कऽ देबै तऽ ओ अहाँके छोड़िकऽ चलि जायत, मतलब तब कोन टेंशन, तब बुढ़ारीके टेंशन। एक जकरा लए टेंशन एते दिन तक बूढ़ अपने भेलियै, जकरा लागी टेंशन लऽ कऽ बूढ़ भेलियै ओ अहाँके छोड़िकऽ चलि गेल, तब आब विचार करू। हम ई कहऽ चाहलियै कि अपने किछु कामके आराम से टेंशन ई हइ तऽ ई करऽ पड़तै, ई करऽ पड़तै, अपना जब जी रहल छियै भूतकालके नहि आ नहि भविष्यके, वर्तमान समय जे जी रहल छियै ओहि दिनके हैप्पी खुशीसँ जियौ ने, मतलब पूरे टेंशन फ्री आ हँसी खुशीके जीवन कहलियै से बात कहलियै। हमसब की करैत रहै छी तऽ केनाके हमर दुःख टेंशन केना दूर हेतै होतै ओना नहि हेतै। एकटा बात आरो कहऽ चाहै छी कि अपने सब सभे दिन जे हमरा समस्या समस्या सोचिते रहि गेलियै तऽ अहाँके समस्या समाधान नहि हैत। समस्याके निराकरण केना हेतै ओ काम नहि, समस्या नहि सोचिकऽ ओ हमर काम है, अहाँ काम करियौ सफल रहब, मतलब ई कहली गऽ अपने सबके। एकटा बात दर्शक बिन, हम अपने सबके एकटा बात ई बात कहऽ चाहै छी, समस्या टेंशन ई सब से अपने मुक्त हुअ चाहै छी तऽ जाहि दिन अपने जीवन जी रहल छी ओहि दिन किछु कहियौ कि आनन्दित जे काज भऽ गेलै बस, ओहिके बाद जे हेतै से भगवानके नामपर, किछो कहै छै कहियौ ने भगवान जे हेतै से हेतै। एकटा कहावत है ने, लाख करे चतुराई जो भाग्य में लिखाई वो कभी न मिटाई। ई सुनने हेबै, जे लिखायल से करै छै करै छै बस। एहि दुआरे अपना ई बात कहली कि टेंशन नहि लिअ, एना कऽ जीवन छै। अपने सबके देश सम्बन्धी किछु जानकारी करायब। अखनो मधेश दलके सम्बन्धी अपने सबके जानकारी होइत हैत कि की कर देतै, एने कि मधेशके मांग पूरा हेतै से सम्बन्धी अपने सबके जानकारी बहुत दिना भऽ गेलै, कहाँ किछो भेलै से अपने सबके इच्छा होइत हैत, नहि किछो नहि भेलै। संशोधन करतै से कहिके कहि देने है फोरम जी के, आ ओ सरकारमे है, ई राजपा बाहरमे, जब तक संशोधन नहि करतै तब तक हम सरकारमे नहि जेबै, अटल छथिन। आब की हेतै नहि हेतै भविष्यके बात छै, हमसब बेसी टेंशन नहि ली, सोची नहि, मात्र जे होतै निमने हेतै ई सोचैके चाही, जे भऽ रहलै नीक भऽ रहलै हमरा सोचनाइके चाही। आ देखियौ कहिया समस्या समाधान होतै नहि होतै, फेरो टेंशन नहि, टेंशन एते बातचीत करिते करिते कमे टाके ब्रेक लिअ पड़तै, ब्रेकके बाद फेरो ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। एकटा बात दर्शक बिन, हम अपने सब जरे किछु बात करऽ चाहै छी। एहि दुनियामे एगो चीज होइ छै, राक्षसमे आ मानवमे मात्र सोचके फरक होइ है। राक्षसो जे कुछ काज करैत रहै तऽ ओकरो बुझाइत रहै जे हम जे काम करै छी निमने है, मगर मानवो जे काम करैत रहै ओकरो बुझाइत निमन है, मगर मात्र सोचमे फरक है। हम ई कहबाक चाहलियै किछु अपना सबके देशमे किछु गरीब जनताके लागे किछु अबो तऽ हमरा बुझाइए जकरा हुने खाने है, आइ खाइ पी रहल है, ओकरो सबके इच्छा होइत हेतै जे हम ओहिमे से लऽ ली। सरकारी चीज है, फ्रीमे किछु हेतै तऽ ई नहि सोचै कि हमर सम्पत्ति कते है, ककरो सम्पत्ति है तऽ सीधा सरकारके चीज। मानू अखन जाड़ा महीना अपने सब आयल है, जाड़ा महीनामे सरकार की करे तऽ किछु गरीब जकरा किछो नहि हइ हुनका सबके लागी की करे तऽ सरकार किछु कम्मर सीरक चावल दालि ई सब किछु ने किछु ठाँवसँ अबै मगर अहाँ सर्च कऽ कऽ देखियौ तऽ एकोटा गरीबके घरमे नहि पुगै हइ ओ सब धनिकके घरमे पुगि जाइत रहै जेना कऽ पुगै। एकटा बात अपने सबके इहो बात मालूम हैत कि धनिक मनिकके सोर्स कर्मचारी ओकरे सबके सभे चीज रहत ओकरे सबके चलबै कोइ गरीबके पुगि गेल। एतऽ तऽ सब कोइ नेपालमे धनिक नहि छी तबहु कहलियै हुने खाने छी तऽ गरीब जकरा किछो नहि ओकरा घरमे तक पुगऽ दियौ। हम ई कार्यक्रम माध्यमसँ ई बात कहऽ चाहलियै। वास्तवमे की सब होइ हइ से बात सब देखियौ ने एहि झलकमे। हेलो हाँ हाँ बाबूजी। हाँ ताली अंदर थे हिंतल हिंतल धाल गाँव पालिका में कि नगर पालिका में कैला थे थे, थे बात नहीं आ हे हे हाँ एतपत एतपत कलथिन नहीं गाँव पालिका में नगर पालिका में थे एतपत कलथिन तो पहले ये हाँ नगर पालिका में नगर पालिका में नगर पालिका में। हाँ बाबूजी कहलियन ग थे एम की थाल के दाल में वो नहीं कम्बल बताए है कि नहीं बताए है? हाँ। फोन के लिए ग बुझैला। हाँ हमरा एहि बात के मालूम नहीं भेल। हिनका तो कुछ मालूमे नहीं लहे। ये मालूम है तन के ना हिनका तो सब दिन हम कहते ले गेलियन। ई मोगियावा के मोगियावे ले गेलखिन घर से निकले नहीं था। बते देती नहीं बते देती खाए नहीं। आया? हाँ। ये अहीं के कहै छी? हाँ रे तब ये की? बता छी अहाँ ना। देती है थथुल दमा के बीच में तू इंतली नहीं करते क्लियर बात कह देते तोला बुझले? आया? ससुर जरे एने गप करे है बोला का संस्कार नहीं के? ए, दे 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 हे सुन गए गलगुटना के बेटी बेटी से बदला तो ठीक नहीं है तो तोहार कह देती क्लियर है। थे थे बेटी बेटी बात नहीं थे बुझला? कत बजलिया? गलगुटना के बेटी। हमरा गलगुटना के बेटी के तो थे तक आ बजू त कर लूटा। ई ठीक है ताल तू गर्मी में मारे थी तो कोनो बात नहीं दाला में दे मारे थी तोर तब हम उड़ी से हम कह दे छी। ठीक है कल ठीक है। अरे तू दाला तो दिन वाला मारते नहीं घर घुसरा के बेटी कहे मां तो छोड़ दे एकरा हम। हो गया बाबा। कत कहलिए? कल गुतना। चुपचाप पर जा से कह दे छी तन वो तोड़ देब हम कल्ला। हो गया। कल फेर से कहले ना दिन से हमरा घर घुसरा के बेटी तो अहाँ के लोज चीर देब और वहां थुइर देब निमन से। हम हो गया बाबा। चुपचाप रह जाओ से कह दे छी हम तन वो आंख फोड़ देब हम। गल गुतना के बेटी मुगियावा के बेटी। हे फिर मुंह से बोली निकलते हवा। चुपचाप रह जाओ। नहीं तो से है कथो नहीं कहू। नहीं तो गल गुतना। हेर्नुस् मखनजी म तपाईमाथि धेरै विश्वास गरेको छु। तपाईले हाम्रा माथि विश्वास गर्नुभयो हजुर, तपाईले एकदम धेरै नै राम्रो काम गर्नुभएको छ हजुर। हेर्नुस् मखनजी म चाहन्छु यसपल्ट जति पनि गरिबहरू छन् गाउँमा सबको घरमा कम्बल पुगोस्। म पनि त्यही चाहन्छु हजुर। यो पालि कुनै धनीको घरमा कम्मर नपुगोस्, प्योर गरिबहरू छ नि त्यसको घरमा कम्मर मात्र जाओस्। मखनजी तपाईलाई त गत वर्षको कुरा थाहै होला, गरिबको नाममा सबै धनीहरूले लुटेका थिए। हजुर तपाईँ रत्तीभरको पनि चिन्ता नगर्नुहोस् हजुर, यो पालि प्योर एकदम जे गरिब छ नि त्यसको घरमा मात्रै कम्मर जान्छ हजुर पक्का। हेर्नुहोस् मखनजी मलाई तपाईमाथि भरपुर विश्वास छ, त्यो भएर म तपाईँ नि आएको। अरे तपाईँ हजुर अलिकति पनि चिन्ता नगर्नुहोस् हजुर, तपाईँ रातिमा खोज्नुहोस् बिहान खोज्नुहोस् जति बेला खोज्नुहुन्छ नि त्यति बेला एकदम तपाईँको म सामनेमा यसरी ठाड भइहाल्छु। हुन्छ मखनजी अहिलेको लागि हामी अफिसतिर जाउँ है, अनि सामानहरू जे जति छ लिएर आउला है। हुन्छ ल, हुन्छ हजुर। ओ थल थल आउनु त आउनु त आउनु थल आउनु आनु बसले थल हम आनु थल हे हे आनु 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 थल बस्नु आनु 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 बस्नु आनु थल बस्नु धरपराइ छी गेला। नहीं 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 बस्नु बैठो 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 थल बैठो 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 थल हे हम तो आए थे लिए होते थे बैठो थल हे नमस्कार थल प्रणाम प्रणाम थल। नमस्कार। नमस्कार हजुर नमस्कार। भन्नु त हजुर भन्नु भन्नु। के नमस्कार। भन्नु अब हजुरको नाम के पर्यो? मेरो नाम थल, मेरो नाम भयो थल, हाम्रो नाम थल, हाम्रो नाम भयो थल भिखारी लाल थल भिखारी लाल भिखारी लाल भिखारी ना भिखारी लाल लाल ओ, भिखारी लाल भिखारी भिखारी लाल। लाल भिखारी लाल भयो थल नाम। जन्मैदेखिको नाम हो? हाँ थल पुलन के नाम है भिखारी लाल। नगिल तो में यहाँ आए थल धर्मदल तो में यहाँ आए भिखारी लाल है थल भिखारी लाल। मक्खन जी ओ मक्खन जी। हजुर यो भिखारी लाल को नाम को धेरै ठुलो इतिहास छ हजुर। हाँ हाँ थल धेरै ठुलो इतिहास छ थल। मेरो नाम त भयो तपाईँको भिखारी लाल। मेरो बाजे जुन थियो नि थल, मेरो बाजेको नाम थियो धनिक लाल। पहिले पहिले मेरो बाजेले यति जमिन दान गर्यो, यति जमिन दान गर्यो, यो जनकपुरको तुलत खान कारखाना था नि, तुलत कारखाना मेरो बाजेले दान गरिदिएको। जब मेरो बाजेले धेरै दान गर्यो त मेरो बाउ भयो गरिब लाल। मेरो बाउको बन्थानु गुण हेर्नु, मेरो बाउले पनि धेरै धेरै दान गर्यो। जब मेरो बाउले दान गर्दा गर्दै गर्दा गर्दै म भिखारी लाल भइहाल्यो त। जते जमिन छ सबै थलकालको भयो, अलानी भयो, म भिखारी लाल भयो। नरुनुहोस् हजुर नरुनुहोस् दोस्त। आब अहाँ अपन इतिहास बंद कर दियौ दोस्त। हाकिम साहब सब बात बुझि गेल। मक्खन जी तपाईँ के गर्नुहोस् भन्दाखेरि उहाँको नाममा दुईवटा कम्बल दिइहाल्नुहोस्। हजुर एउटा कम्बल मेरो थतुललाई पनि दिइहाल्नु। थतुल मेरो थतुललाई पनि खान पुग्दैन अनि भएर गाउँ घुमेर मागे मागेर खान्छ हजुर। माग माग के खाए हजुर। हमर थतुल एकटा कम्बल हमरो थतुलो के दऽ दियौ हजुर। आया क्या भीख मांगे? क्या भीख मांगे हमार बाप? तोरा खानदान में भीख मांगा, भीख मांगवा सन चल धेरै टेंशन को कुरा था चल। यति गरीब था, यति गरीब था, गरीबे ते थने गेले थल, गरीबीए ते थने गेले, खाइला ने पुगे थने गेले। तीन ता तोरा कम्बल खानदान खाइला ने पुगे, तोरा खानदान हेलो खाइला तल ने पुगे। हेलो तल हेलो पुला थनकी हालेको त थल, पुला थन गरीबीले थन्क्यो थल। ठन्डा यति लाग्छ, दब दब ठन्डा बज्छ, दब दब ठन्डा बज्छ नि ठन्डा, तब तब बढी थन्किन्छ थल। पुला थन्की हालेको त। मक्खन जी ओ मक्खन जी कस्तो छ? पुला थन्की हालेको। के कुरा चल्दैछ? के कुरा हो? थनै गाले थल। कुरा के हो? रियल कुरा के हो? थनै गाले थल। तोर खानदान सनकल थन्कले थल। हजुर ई सब बड़ धनिक है, ई सब अहाँ के ठकै हब। हजुर हमर दिमाग खराब है, क्या दिमाग खराब है लगा? से बात कहाँ हम कहली? उठो जाओ हमारे पास। मक्खन जी जाओ। मक्खन जी बस्नुहोस् न। थन्कले थल थन्कले सनकल छ तू सब, हम तो सनकल छे। थन्कले थल। गरीब के सामान अभी है तो धनिक का हम कहीं हम लुटलू तो हम लुटलू। थन्कले थल। तो फिर से ही सब करे अब। थन्कले थल। गरीब के देखो नहीं दे है। उठो अहाँ कत सुनै छी? जाओ हमारे पास। पढ़ने लगे झटिया हम पढ़ने लगे। हजुर हम जाओ ना पढ़ने अहाँ कथी? नहीं थन्कल थल। ठीक है ठीक है थल। नहीं थन्कल। धनिक बन्नु गरीबा सबके लुटी हब। नहीं थन्कल। ए यस्तो कुरा हो? ए ल बहिनी तपाईँलाई धेरै धेरै धन्यवाद। तपाईँले समयमा आएर गरिबहरूको कम्बल बचाइदिनु भयो। ल है राम्रो गर्नुभयो, तपाईँले समयमा आएर यो कुरालाई भण्डाफोर गरिदिनु भयो। धेरै धेरै धन्यवाद। यस्ता मान्छेहरू भयो भने त विकास कहाँबाट हुन्छ? दे गलगुतना के बेटी फेर आवाज गलगुतना के बेटी फेरू अखन हम लोग चीट देब आया कनी खा दे नहीं बेटी तो तोरा की भयो तो क्या हाल धाल में पानी दे धाल देलिया तो हमलो ला कमल भ दे तोला बउओ ला कमल भ दे तो तोर बाप के भी पानी खाइ छलिए तोरा खातिर हमर बाप भीख मांग के से पहले कहू ता। मांग के नहीं खाओ कहाने देना हम देखना ही नहीं थे, मांग के नहीं खाओ, बात के नहीं खाओ थे, मतलब खाए कहाने। हे हे बाल घर घुसरा के बेटी। देख देख देख, हाथ थमा, हाथ हाथ थमा ले, हाथ थमा ले, हाथ थमा ले गलगुतना के बेटी। गल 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 भेल थाल फेल मार देलके, फेल मार देलके, थाल हम फेल मार देलके। तोरा गर्मी में मारे छी तो कोनो बात नहीं, दाल में कते तोत लगे, दाल के तोत तोरा मालूम नहीं हो, ताल के बेटी कपाल फोड़ देबो, भूत देबो। घर घुसना के बेटा साग के बेटा मुगिया हो तो बाप आ खानदान छलु मुझे चमकल छियो हम सदर के मुंह लगयो। ताल बेटी तब प्लान तो पद कर देलके, कमलो नहीं भेले बाबू, ने तोले बाबू के भेलो ने हमले बाबू के भेलो, तब कमल देने के देने चल गेले। झलक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। एकटा बात दर्शक बिन हम अपने सब जरे बातचीत करे चाहै छी, देखलिए एहि झलक में कि वास्तव में जे गरीब जनता आयल छलै उ अपने आपके गरीब समझा कऽ कहै छलै ससुर दिया से ससुरोके दऽ दियौ भीख मांगि कऽ खाइ। नहि कहे एकटा बात गाँवमे घरमे कहावत रहै जे जकरा श्रम नहि ओकरा की के लाज, मतलब अपने देखबैके लिए ओकरा कनिया आबिके कहि देलकै जे आँय हमर बाबू गरीब है, मतलब जे सत्य यथार्थ बात रहे उ सत्य रहे। अहाँके आत्मा नहि झूठ बाजि सकै, अहाँके मन अहाँके आवाज जे झूठ बाजि रहल तऽ आत्मा कहैत रहल नहि तू झूठ बाजि रहल छै, ई बात तऽ एकदम सत्य यथार्थ छै। दर्शक बिन एते बातचीत करिते करिते जाइके समय सेहो भऽ गेलै, मगर जेनाइसँ पहिने एकटा बात कहब, जो ककरो जे मिलल हैत ककरो बेद हमरे कहै तऽ प्लीज नो माइंड, कैलाकि कार्यक्रमके नाम है रोचक एंड घोचक। कहैत हम प्रदीप अपने सबसे विदा होइ छी, हस तऽ गुड बाय।